गोरकी भौजी, ये गोरकी भौजी। हाँ। अनी आउ ना। बोली छी कथी कहू ने? कहले कथी करी छलिया? टाटी वाला अकेले घर में कथी करबै, सुतल छली। कथी भेल कहू ने? ना तऽ कनिका तऽ अपन मोबाइल फोन करी छी। है कतऽ? साथी लग फोन कर छी तऽ। हाँ तऽ से छौरी तौरी ला हमरा मोबाइल से नहीं फोन करब, कह दै छी हम। अरे कोन ला खोल दै छी, लो खोल दे। केकर नंबर डायल कर छियै? भैया साथी लग फोन कर दी के कैला संख्या मारे लगिया। ए तऽ सी है। लो नहीं लगिया फोन। नहीं लगल फोन? नहीं। हाँ तऽ नंबर उड़ा दै छी हम। उड़ा लू ना, के कते संख्या आयल छी अहाँ यौ? उड़ा दी जा जाइ छी गोली। तऽ कथी करू? गई दैया गए टाटी बड़ा सुधर छल तऽ उठाएगा चलि गेलै बोला के हमरा। अब हमरा नींद होत, कथी करू? जाइ छी टिकटक के बना लिअ, मारि देबै दू तीन गो सूट। देखो हमर रिस्क नहीं उठा बुझली नहीं डायरेक्टर कहू के छी से बुझलिए आ फालतू में फोन करल छी से कहली ना फोन राख कि ब्लॉक लिस्ट में धरू फोन के मां के दिमाग खराब कर लग रही छी। राख फोन। कैला बक्सु थबल करै छी हमरा जोरे यहाँ पहिने कहू तऽ कैला हमरा डिस्टर्ब करै छी? हमरा बियाह शादी भऽ गेल, अब कैला यहाँ फोन करै छी? आय ए बड़ देवाल के पजरा धैने छी डेरबितना, कतऽ बतियाइ छियै? ई भाई के पबजी खेले छलिया। ए अहाँ पबजी खेलै छलियै? हमरा नहि बुझाया कि अहाँ पबजी खेलबै देवाल धऽ कऽ। हमरा तऽ अहाँ बतियाइ छियै। नहीं, अहाँके बहिन से हम बतियाइ छलियै तऽ। हमर बहिन ने अहाँके गोर धऽ कऽ नहि पूछत। ए तते गोर हबे। तऽ है नहि तऽ कथी? पापा के परी हबे, परी। परिये है, ओकरा पता कते लूट गेल लेकिन केकरो भाव नहि दै है। भाव ऊ केकरो कथी देतौ? कोई ओकरा देबे नहीं करी, झरकल मुंह के। बाप रे बा, तेना करिखवा के मुंह कते चिकन है, दूध से धोइल है आ पनीर से पतायल है आ रसगुल्ला लेखा रस टपकै है। लखवा वाला कहीं के डर बितना कहीं के। हम कत्तू कर छी तऽ अहाँ पूछऽ वाला किया? ये अहाँ जे बिगड़ो जाब ने, केको लऽ कऽ भागो जाब ने, तऽ ई टोकल पुआली के फरक पड़े वाला नहीं छै, बुझली ना? ए तो तोरा से हमरा कथी लेके फरक पड़े वाला नहीं है। अहाँ फांसी लटका तो हमरा टेंशन नहीं है, मरो जाए तो हमरा टेंशन नहीं। कथी अहाँ हमर देवर छी से? ए तो एहन बात नहीं बात बुझली कि नहीं? फसली लटकबे तो लटकती तोर बहिन, लटकती तोर बाप गे। ए कही के हम लटका देने दिमाग। लटका भी ना कनका। ओही लेखा हम बात करै छी, एकरा से मुँहे लगनाइ बेकार है के। चो पूरे मूड खराब कऽ देलक। आर कतऽ गेल नंबर? एकरा चक्कर के छोड़, फोन लगाओ दे। गई दैया फोन के नहीं केकर नंबर नया है। हेलो। हेलो हेलो, केना है? चिन्हली हमरा? है के छी अहाँके? हम कहला चिन्हवाइ। तुरंते ने बिसरि गेलियै, नंबर देलियै याद नहीं हबे। अरे बदर खसुआ टुनकी वाला टाटी वाला परपट्टी वाला, तोरा हम कभी नंबर देलु रे? अरे लखवा वाला, तोरा घर में मतार बहिना से हमरा फोन कर छी। हे हे, एना गारि नहीं पढ़ू, हम अहाँके अपने आदमी छी। अरे लखवा वाला, जब हमर अपन आदमी रहती तो हम नंबर नहीं चाहिए तेरी टुनकी वाला टाटी वाला रन। कह दै छु लखवा वाला, थाना में जाके नंबर दऽ देबा आ तत मार खेबे से कह दै छु, हम छोड़बो नहीं हम। हे हे हे, एहन बात नहीं बाजू, पुलिस प्रशासन वाला पिता गेल छी तऽ राखि दै छी। नहीं तो कहीं हमरा तंग कर ना तब तोरा देखबे टुनकी वाला, बुझली नहीं? कोई दिया कोई लखवा वाला फोन कर देलकै। एने जे फोन करते दोसर आदमी ने, एने गाड़ पर तब सैंग होती ने, तो सैंग नहीं होय वाला। टाटी वाला सब क्या ने गेलै अपन बहिन से नहीं, मतार से नहीं फोन करते ना होते आ दोसर छौरी मांग के फोन कर दोसर बहू बेटी ला से क्या अच्छा डार्लिंग से घर वाली से मार चप्पले चप्पले मुंह ला के दो। टुनकी वाला सुन के हम बरनिए बरनी छाटि देबै नहीं चिन्ह हमरा कोई दै छै। ओय मौगी सब ले मोबाइल होय तऽ रही घर में बैठल, हमरा लग जे रहती मोबाइल तऽ हम नाच नाच के टिकटॉक बना के अखन तऽ वायरल पर्सन बनि गेल। लोक ओने से फोटो घिचैती, ओने से फोटो घिचैती। हमर घरवला मोबाइलो नहि कीन दै है तऽ कथी। रूपचन बौआ अभी एकरा लग होती मोबाइल। रूपचन बौआ ये लबरा कहि के ए भाई फटकाय लोक भौजाइ देख सटी आई देखी भग तऽ केना भोकचा देलकै सन की चढ़े ओ मौगिया भाई हट ना। बाप रे बाप, बड़ा के गर्मी लगैया। तो कथी गर्मी नहीं लगैया? तो तोरा कथी देह पर चढ़ा लियौ, कन्हा पर बैठा लिया? ओकरा बच्ची लबरा कहि के। हे कथी होत रहे छै ओना? के मोबाइल के मोबाइल लो ना के। चल मोबाइल नहीं। मोबाइल नहीं है। मोबाइल देखे मोबाइल से का बिगड़े नहीं। ये तो करा बहिन सब टिकटॉक बनबी हब आय। तो हमर बहन तोरा जी का है। हां तो केकरा जी का हो? हमर बहन भगवान आर के पिक्चर आर धक्का बन गया तोरा जी का। हां ये हम का बनबी तखन टिकटॉक कर देख ले हमरा फेक अकाउंट सब होते हम नहीं बनबी चल मोबाइल नहीं हब त दुनो एगो एक्स्ट्रा हब त हमरा के ढौआ कथी एक्स्ट्रा कथी चल हटे ऐसा एक्स्ट्रा कान मोबाइल दै छी। वो त छिर पिटाइ छी आय भौजा जन लोक मजाक करे केना होती देखी त अखना भीड़ दै छी त केना होबे दे से ओ बा लबरा कहि के यहाँ देखी त एकरा जन कान हम रगड़ा ली त बड़ बढ़िया रगड़ा लिया यहाँ के नहीं कहै छी अहाँ लग मोबाइल हब जो ऐसा मोबाइल कोन जो साई से मांग ना साई से फोन कर ना लखवा वाला ओहे होली में होली खेल हमरा जरे रगड़ा रगड़ी करे भौजी गाल में रंग लगबा दू ना तब होली खेला वाला की होगा या संका टमाटी वाला बन था अपन मन रहल सही त यार भौजी भौजी कर ई साड़ी पकड़लक गाल पकड़लक अखन त आबे और भाव खाइ ये कोकबा बो ये कनिया ये ये कोकबा बो ये निकलो कनिका अबै छी। ये अर्जेंट बात कर के यहाँ से हमरा। कथी ई नंबर चिन्है छी देखियो त। ई नंबर त हम नहीं चिन्है छी कनिया। किनका ठीक से देखियो ना। होय हम नहीं चिन्है छी त हम केना कहू चिन्है छियै। ये कथी कहू कनिया हमरा एगो मर्दवा फोन कर कहे वन किस दिमाग खराब क के ध देने हब। आई आँख के वन किस? हाँ हमरा खिस द चढ़ा के ध देना बुझलियै। कथी भेल अहाँ के से? ये हमरो मान ले एगो छोरा फोन करे आ खाली के आँख हम अपने आदमी छी अपने आदमी छी है के छी त सिहो नाम नहीं कहै है। आइए अहाँ के जे कहैया अपने आदमी त अहाँ के अपने आदमी होत नै। दरभा हमर पापा हमर चाची हमर काकी हमर दादी हमर आंटी हमर भाई हमर भतीजा हमर भतीजी सबके नंबर सेव क के धैले छी त उ हमर कता अपन आदमी आइ। आइ हे कनिया तब बुझाइ तोरो परेशान करै छो आ हमरो परेशान करैया। कहाँ देखू छी किनका कोन नंबर हबै अहाँ के? या ये आइए ई 70 आ 1 ई 1 वाला नंबर त गोली के है। आ ये गोली के? हाँ हमरा में या सेव भेल है ओकर नंबर देखियो सेम नंबर हबै ना। के टाची वाला जनता ओइ दिन कथि कहलक भौजी मोबाइल दू त हम कहली कथि करबै त बोलू साथी ला फोन करबै आ जनता अपने नंबर टिप के हमरा ऊपर परेशान करे आ जब त मारते मारते सोच के टुनकी वाला के डर लगै छै माने चिन्है ये छै। कनिया बुझाइ हमरा हमरो नंबर उहे बटने है के। हां ये उ एक नंबर के चलो हम जाइ छी चलो चलू त चलो आ सब चलू तक के झुकत घर में मोबाइल लक रुक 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 है काका रुक तोरा कथी भेल देखा ले मोबाइल रुक ना हमरा कनिका टेंशन भ गेल हबे। जखनी हमर मोबाइल देख के पाला अभी है जखनी तोरा टेंशन भ जाय है आय ओना नहीं करना बहन सही ने टेंशन भ गेल हबे बात बुझ ना। हम तोहर बात नहीं बुझ छिला मोबाइल ला जल्दी ला कोनो हम काम नहीं करबी घर के छोड़ देबी ने। कर ना बहन कर ना दे छियो 5 मिनट ने कैला नहीं चाही ला लाइन दै छियो ला ला नहीं मिलतु जो ओते सान पार्टी देखबी जे नहीं मिलतु जो कथी कर लेबी। देखी देखी तू चल एली तो अपना औकात पा। हां चल एली औकात पा तभी से प्यार से कजू बहन अखनी नहीं ले टेंशन हबे त नहीं बुझी छियै। कथी के टेंशन होई तोरा रे मरकी वाला? देख देख तो मुंह खोल ले ले हमरा मुंह चुप कराब अभी है। चला ले मरकी वाला चला ले चल कत चलेबा चल चला ले चला ले चला ले चला ले चला ले। कथी भेल भौजी? आ ये गोली। हां अहाँ के कहाँ ले फोन करै छियै? कहाँ केकरो मुंह कहाँ केकरो मोबाइल का केकरो कैला मार छियै ना कहिया मार मोबाइल सट मार सट मार कथी अहाँ के बीच में मोबाइल में ई टाटी वाला फोन कते परेशान करे कते परेशान ओइ बात छोड़ दियो। आ जाइए ये कना फोन कर छलिए एक इसके मोबाइल में कना फोन कर छलिए आय बोल तोन हमरा मोबाइल में भिड़ा त छली भौजी ये से पूछियो ना हमरा से बियाह करते की कथी ये बुआ कथी के माता डर से देख काम नहीं करै छलै। हम कहै छली कि हमरा मोबाइल में फोन करै है आये बंठू खियाल है पठांग ले कोनो छोरनी पसंद करी ये बियाह करू ना भाई से। अखी त देखै छियै बड़ निश्चित हम गाल लाल कऽ देबै लक सौतिन जिसकावे छु भाई का संग साई के केना लगे छियै साई के रखै छी साई के रखै छी धोती ये केना झगड़ा कर छी कथी भेला ये कथी कहू ये हमरा वाले फोन मार कर रही है के ये गोलू सोना की गेल छा तो समय उ धिया पुता के तस के फोन कर तो अपने मने ये कथी आब हम ही आर से नहीं गेलिए ना ये नंबर देखा दियो ना का नहीं विश्वास होई त के कर नंबर गोली के नंबर है कि नहीं हो यार ये दीदी ये कथी कहू आ ये चुप यहाँ दीदी दादा नहीं करू कहाँ नंबर गिलो कर लिया गेलिए भौजी घरे गेलिए भौजी कनिका मोबाइल दू हम अपना दोस्त पर फोन करी छियै तो हम अपना मोबाइल में फोन कर लिया नंबर सेव कर लिया एकर। रुकू ना आया वही लागी हवा यहाँ के बाबा तो यहाँ से के रखे ना बाप दा तो ढहन यहाँ से के मार के हम मतार बाप के लगे छियै हमरा बाप मतार पर नहीं जा कह दै छी एकरा का हम ना करी के बा क्या हाय तो ओकरे तो कहै छी तो हमरा चन चन होते बीच में उड़ी छी हाय वो हम जे गलती करे हवा आ दुनु मौगी मार पीट के नदी में जब फेंक दे तो कौन बाप का काम दे हाय धो जाओ हमरा से मतलब ना है धोथिया आबा के धो जाओ धो जाओ आया धिया पुता छी के धिया पुता के झड़ छी नी मार ना मार ना एगो बात पूछै छी चुप रह। आ ये गोली हमर नंबर अहीं के को देने छियै घबला मारते तब घर में से भगैते तब अहाँ रखबै रखबै यहाँ आ नंबर अपना लै छी लै छी आ सबके केना मार दै छी कहू तऽ पहिले बड़ शौक लागे तऽ कभी बहिन के बियाह कर हमरे जौरे आ बहिन जौरे कर लू पढ़नी कत भागल धोथिया है सब मोर की बारी सब भागै मार जब वही मोबाइल चलै है आ वही मोर या छोर से पटै है जो भागै से हमर मतार सबके नाक कटा देलक हमर मतार देखते ऊपर में तक कथी कथी रे निकम्मा नहीं तन कहाँ के पढ़ा में दिमाग के नहीं लगे आ ना मर लिया में कते दिमाग लगे वा जो ना जो ना बहिन सब कोई मारबे के लिए तू मारी छियै हम त चूल्ही में धक